केवाड़ केवाड़ अपने मने घेरे गेलै छै बाप रे किधर किधर ये मटकोरी, ये मटकोरी केना फट गेलै? जबकि जबकि ई तो ऐसे पर रखल छलै, ऐसे अपने मने गिर गेलै। बाबा, हम तऽ डर भऽ रहल यऽ, डर भऽ रहल यऽ। ई की भऽ रहल छै हमरा घर में? की भऽ रहल छै? की भऽ रहल छै? मारने दिया हमरा, कहीं कोई मारने दिया, मारने दिया। हम जाते, जाते बाहर। गिदा गिदा, केकरा हम कहूँ? केकरा कहूँ कि अपना घर में ना भऽ रहल छै? केकरा हम कहिए कि मैं गए? हमरा तो कुछ नहीं पूरा है, कुछ नहीं पूरा है। घर में अकेले छे, अकेले छे, कोई हमरा चाय नहीं दिया, घरे में नहीं मार दिया। केकरा तो कहो जाइ छी, केकरो तो कहो पड़ते, केकरो तो कहो पड़ते। जाय दे हमरा, जाय दे। केकरा कहो? केकरो लग जाओ, केकरा लग जाओ? जाय के केकरा कहिए? कहो, हमरा तो कुछ नहीं पूरा है। कुछ ई लोग ना तो घर में चले, बाहर के ना चले। घर में कोई है तो नहीं। कहाँ कोई घर में? कहाँ कोई? केकरा कहिए हम? ककरा लजा? ये टोक नहीं है ना केला अपने मने उ नहीं रहल है। अपने मने सिक्का पर से मटकुरी गिर गेले, अपने मने के बाहर डॉक्टर काहे है। अपने मने हम की करू, की करू? हम कहाँ जा जाइ छी, जाइ छी ककरो। की भऽ रहल है हमरा अंगना में? की भऽ रहल है? कुछ नहीं, कुछ नहीं। जाइ छी, एक काम कर छी, जाइ छी बमा वाली लग, कहबै देख हमरा अंगना में केना केना होय। जा जा। बाबा भुजंगी। हाँ बेटा सुरंगी। केहन लगले हमर डरामा? अरे डरामा तो एक नंबर छलो। मोगी के तू तेतेक ने डरा दलही, तेतेक ने डरा दलही, तोरी बहिनी अंगने छोड़ के भाग गेली। बाबा, एतबे ने, हम तो भरि गांव के लोग सबके उचन्नर करे छियै। तते ने सनका दै छियै, तते ने सनका दै छियै कि ओकर दिमाग के फ्यूज उड़ जाए। अब फिर कहाँ जाए तोरा मालूम है? आगा सब तोरे लगावे। सब हमरे पास आवे है कार, हमरा कहे कन बाबा दऽ दिया जड़ी, दऽ दिया जंतर। आ जखन ते जंतर बना के दै छियै तखन ते एकदम 5,000 रुपया, 10,000 रुपया टाइन लै छियै। से तो सही है बात। ताहिमे कहलियै। से तोरो कुछ कमीशन भऽ जायो आ कुछ अहूँ के हमरो भऽ भऽ जाइए। खैर, ई सब बात तऽ ठीक छौ, लेकिन ई मौगी अंगना से निकलि के गेलै तऽ गेलै कतऽ? भाई के हम कतऽ जेबै? भाई के कतऽ जेबै? भाई के तो हम वही के पास छलौ। हमरा घर में उरी बिरी लागल है, उरी बिरी लागल है। हमरा कुछ नहीं समझ लागि गेलक हँ? हाँ। अहाँ ई की बाजि रहल छी कनिया? सही कह रहल छी। हमरा घर में अजीब तरह के हाल भऽ रहल है। कखनो हमर कुछो गुर कहे तऽ कखनो हमर सा गिरे है, कखनो के बार अपने हमरा डक डक आए, कभी तो छिटा गिरे है। हमरा तऽ कुछ नहीं बुरा है। ये कनिया, हमरा बुझाइए हमरे घर वाला अहूँ के घर में हाल भऽ गेलक हँ। अहाँके घर वाला हाल? हाँ। मतलब? की कहू, हम जे बियाह कऽ के अयली आ अहाँके कक्का चलि गेल पंजाब धान रोपनी में। खाली सुनैत रहियौ गौर से। अहाँ सुनै छियै। धान रोपनी में चलि गेल आ हम जे सुतल छली से मटकूरी कहलकै भड़ा। सेम, हमरो तो मटकुरी गिरले सुतले में। हैं? हाँ। अहूँ के मटकूरी गिरले? हाँ, फट गेले मटकुरी गिर कऽ। आ फिर दोसर मरते दकची पूरा नचि गेल। जेना कोई फेंक दे है। हाँ। हमरा अंगना में तो सिहा फैले लगले कि कोई फेंक ना के गुरका देलकै त नहीं ते गुरक रहल छलै, हिले छलै। आ फेर तेसर मरते जेना बुझाय कि कोई छिट्टा फेंक देलकै। हाँ, छिट्टा चार पस अपने मने गिर गेलै, अपने मने चार। ओनाही हमरो घर में होल छल। देखे त हमरा बुझाय वएह सब लक्षण अहाँ के घर में है। वएह सब त भए रहल है, तब ना भागते भागते मार के लेकिन पास है। कनिया, ई काम जे अहाँ करबेबै तऽ ढौआ लागत, ढौआ। हमरा नजर में एगो बाबा छै हमर जान पहचान के, बुझलियै? बाबा? हाँ, अगर अहाँ के पूरा घर के बनवाबे के है तऽ पाइ खर्चा करे पड़त। ओ, पैसा के चिंता करे, पैसा के हमने पूछे जे हमरा खाली बस हमर घर शांत भ जा, ये हन। लेकिन एगो बात और ये की? अगर दमगरहा भूत रहत तऽ 10,000 रुपैआ। 10,000? हाँ, आ ओहिसे जे कमजोर भूत रहत तऽ 5,000 रुपैआ। 5,000? हाँ, आ भूत के जे बच्चा रहत तऽ 2,500 रुपया खर्चा हैत। हाय, हे भगवान, हे भगवान, हम तऽ गोर लगै छै। हम तऽ कहै छियै कि भूत के बच्चा रहे जे कि 2,500 में हमर काम भऽ जाए, 2,500 में। नहीं तऽ काकी, ई बाबा कहाँ छै, कोना कहै छी, कनि हमरा कहू ना, नहीं तऽ हमरा बजा के आनि देतू ना। ई बाबा? हाँ। आउ, अहाँके कान में बताबै छी, केकरो कहबै नहि, बुझलियै? बहुत बहुत धन्यवाद हिनकर। हाँ। बहुत बहुत धन्यवाद कि बाबा के हमरा अंगना में पठा देथिन। बहुत बहुत धन्यवाद लेकिन चाची। ई काज करवाइए लेब अहाँ। हाँ, खुश रहू, अहाँ के खुश एहसान हम नहीं रहू। बिसरब। जीउ, जीउ, हम नहीं रह सकै छी अकेले घर में। नहीं, केहन नहीं, हाल नहीं भेल है। जे अहाँ के कहलो सेहा काज करू। हाँ, हाँ, हम इंतजार बुझलियै? हम माय के मोह माया नहीं ताकू। हाँ, हम इंतजार करबो, जल्दी से भेजथिन बाबा के। अच्छा ठीक है, जा, जा, जा। के दाई के हाँ, ई बात अपना घरो वाला के कह दै छियै। हाँ, हुनको तऽ पता होबा के चाही ना कि हमरा घर में की की भऽ रहल छै। जाहि दे। बाबा बुझाएंगी। हाँ बेटा सुरंगी। आवा आवा आवा, काम बन गेलै। ए काकी। की यौ बौआ? बढ़िया से ओकरा समझलिए बुझलिए कि नहीं ये? एहन के समझा देलिए, एहन के समझा देलिए कि ओकरा मन में डर पैदा भ गेल, बुझलिए? बहुत बहुत धन्यवाद, ई लिया 500। दादी। दाय गे दाय, 500 रुपया हम नहीं लेब, हमरा कम से कम 1000 रुपया दिअ, कियाकि हमरा बहुते डायलॉग बजे पड़लक हँ, ताहि दुआरे। ए, रखू ना, अभी के लिए रख लिया, बाद में अखन मिल तऽ जाए। यहाँ के आमदनी आइयो शुरुए भेल। अहाँ सब बड़ तेज आ हम बड़ बुड़बक। सबके पोला पोला के, सबके डरा डरा के हमही भेजै छी, अहाँ हमरा 500 रुपया में ठके ला अइली हँ। काकी, काकी ने रख लिया। अहाँ एना करबै तऽ हम आइ दिन से केकरो भेजबो नहि करब आ सबटा रोजगार अहाँ सबके हम बंद कऽ देब। नहीं, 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 रख ले। लिअ, अहाँके आमदनी तऽ एखन शुरुए भेल। हाँ। अरे जतेक यहाँ लोक सबके भड़का भड़का के भेजबै, उ तऽ रुपैआ अहें के पड़त। आइयो ना। हमरा एगो बात समझ नहीं आबै है, अहाँ सब जे एना ठक ठक के ठक ठक के पाइ कमाइ छियै, अगर यदि केकरो मालूम चलि जेतै तऽ की हाल करत अहाँ सबके? केकरो ने पता चलतै कि हम सब डुप्लीकेट बाबा छियै, बुझलियै कि नहि? कियाकि आइ काल्हि के लोक सब चूतिया भऽ गेलै हन। अगर जे कोनो बात रहत, बड़ बीमारी हैत तऽ डॉक्टर के पास नहि जायत आ ओझा गुनी के पास जायत। ओहि चक्कर में, ओझा गुनी के चक्कर में लाखों रुपया लोग सब बर्बाद कऽ दे है, लेकिन डॉक्टर के पास नहीं जाए। तोरी बहिनी, एते घर में भ गेल से अखन हमरा कहै जे भूत पका देबै जे वासना भ गेल तऽ आइ। यो, मानलिए कि भूत प्रेत के अपना घर में बास ना छै, लेकिन अहाँ के कहला से कोई फायदा नहीं होते, कोई फायदा नहीं। कैसे न फायदा होगा है? सब चीज के उपाय है कि नहीं है उपाय? अरे हम बुझलिए सब कुछ के उपाय है, लेकिन ओहो में ना, ओहो में खर्चा छै। तो खर्चा छै तैया की जैसे हल रहते से ने काम करते है कि खर्चा के तोड़ हेतै। खैर खैर, कोई बात नहीं, कोई बात नहीं। हम कहलिए हन, बम वाली काकी छलन। हाँ। हुनका सब बात कहलिए, वो हमरा कहलखिन हन कि बाबा छै, हुनका से घर द्वार बना लू, कहियो कुछो नहीं होत। बाबा छै मैं घर द्वार पर ओकरा मालूम छै। हाँ, उनका पता छै बाबा के बारे में। कहलखिन ना घर द्वार पर हाल तब कहियो कुछ नहीं होत। हुनको घर में इहे हाल होय छले हन। अरे बहिन चुकी कखनो टोकना घुरक जाए, कखनो छिटरा गिर जाए, कखनो मटकुरी गिर जाए। हाँ, इहे हाल एहि दुआरे भाई के जाड़ में हम भाई के छिट्टा में बैसल छी आ भाई के ओढ़ के भाई के छिट्टे हम रहल जब छी। मर जाब ना त और नहीं त कठुआइत रहब, से कठुआइत रहब नहीं त अखन त छिटो काम दे। मर जाब हम जाब ना तोरे त कठुआइत रहब अहाँ। अहाँ मरि जेबै तऽ हम केना रहबै से कहू ने, की बाजि रहल छी? वएह तऽ, वएह तऽ कहै छी, हमरा पर ध्यान दियौ, घर द्वार बना लिअ। लेकिन कोई बात नहीं, बाबा के बात रहले ना। हाँ। बाबा बस अबिते होथिन, कियाकि हुनका कहने छलियै कि बाबा के पठा देबै। तऽ बाबा बाबा अबिते होथिन। बौआ, हे, आबि गेलै छियौ, आबि गेलियौ, आबि गेलियौ। बाबा, बाबा, धा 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 गोर लगै छै। अब्बा साहब। ए ए हट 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 हट। हाँ, की समस्या छै बता। भूत के वासना छौ। भूत के सही बात। बाबा, भूत के वासना है? बाप रे बाप, ये जल्दी धरवा लू, नहीं तो सबके मार बिलट जाए। हम कैला बोललियै बाबा के तऽ? चुड़ैल के बासना, चुड़ैल के, चुड़ैल के। चुड़ैल के बाबा रे बाप रे बाप। ई तो डायरेक्टे खून पी ले है, खून चूस ले पूरा दे के। हमर सिया के बचा के रखब, अपन सिया के खून नहीं पिया देबै। घर के शमशान घाट बना देतो, शमशान घाट बना देतो। हमर घर के शमशान घाट? ई की बाजि रहल छै बाबा से? ये जोर जमीन सब अहाँ के इहे रह जाती है के बोल विलास करत अहाँ के जोर जमीन पे ये जगह का बढ़ा ले, ठिकर वाली ए, जगह का बढ़ा ले। अहाँके शरण में एलहुँ, हमर अपना घर के जे बाबा देख लियो, जे खर्चा बताओ तो सब मिल जेतै। बढ़िया बाबा, जान के बढ़िया है, जगह ही के बढ़िया है। बाबा तू तो आया रे काटे आए बाबा, तू तो लग जाए काटे बाबा। बढ़िया बाबा, ऊपर के बढ़िया हो, ऊपर के तो बढ़िया हो। ए बौआ, ए मारे नहीं, बीचे में मारे पाइ नहीं। देलको। पाइ देलकै? बाप रे बाप रे, बाप रे बाप, दुगुना खर्चा लगतै। बाप रे बाप, दुगुना। हम तो मले ए छै, बौआ, मले। तोरा घर पर की सब होय की तो तोरा बाजै पता छै छौ? ए बौआ, पहिले घर में का मटकुरी गिरलो हन। हाँ, मटकुरी गिरलै। हाँ हाँ, तकर बाद डेकची गुरकलो हन। हाँ हाँ, गुरकलै डेकची। ए तकर बाद छप्पर पर से छिट्टा गिरलो। छप्पर पर से छिट्टा, हाँ गिरलै, लेकिन बाबा सब हिनका केना पता? ए हम तो अंतर्यामी छियो। अरे बाबा सब कुछ जाने है। अरे जे बुझबै से बता दे। सबके स्वार्थ। भरि गाँव के बाबा ई देखै छथिन, भरि गाँव के। ए अब्बा साहब। ए ए बढ़िया बढ़िया बाबा, ऊपर से बढ़िया ये, नीचे रे से बढ़िया हो, घर घुसना बाबा, तू तो घरे में तो बढ़िया हो, घर घुसना बाबा, तू तो घरे। गिरलै गिरलै, हे भगवान, करे तो ए बौआ, ए ए ला, हाँ, ए ला। की भेलै बाबा, की भेलै, की अरे भेलै? बौआ, हाँ। ए घर में कला घर में का कथी दू देतै? चुटकी माटि ला। दू चुटकी दू माटि, दू चुटकी आई चुटकी घर माटि देला, दिअ। दू चुटकी आई घर देला। ए दू चुटकी माटि धर, दू चुटकी माटि धर। ए दू चुटकी तू ला देहरी पर का। बाबा बढ़िया से, बढ़िया से फंसला, जाल में फंसला। फंसल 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 एकदम। वाह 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 वाह। ए ए जल्दी ला। लेथुन माइक, माइक लेथुन, ई लेथुन। ए कई घर के छो? एहि घर के। ए घर के। हाँ। ए घर देला। बाबा आइए। बाबा ये घर में मटका ए चुटकी दू चलना। का माटि ला, दू चुटकी, दू चुटकी अंगना का माटि ला, जल्दी ला। माइक, हाँ, तऽ लेथुन ना, तऽ लेथुन ना, लेथुन लेथुन। ए ए ए जा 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 जा। बढ़िया से धरबै बाबा, बढ़िया से, बढ़िया से। ए ए माटि के लऽ जेबो हम अपना घर पर। घर पर? हवन करबो, तकर बादे जाके घर बनेतो, बुझलियै कि नहि? बाबा, अहाँ तऽ अंतर्यामी छियै, तऽ एतऽ से घर बान्हि दियौ ना। ए एतऽ से केना बान्हि देबो, खर्चा लगतौ। करानी बड़ा पता 20,000 रुपया खर्चा। अरे बाजै छै बाबा। सुन ले। शांत शांत बीस शांत। हजार? लेकिन बाबा, वो तो कहलखिन 5,000 का क्यों? अरे हम अपना घर पर करबो तकर बाद 5,000। अच्छा, तो कोई बात नहीं, अपने घर पर कर दिया थे। बेसी ककरा परेशानी करे छौ? हमरा। ए 5000 तोरा लगतो और ककरो परेशान कर छे तोरो बाबा परेशान हमरो कर करै छी बाबा ए तोरो 5000 रुपया लगतो 5000? जल्दी ला केहन बात कहै छथिन बाबा ए, ओ बाबा कहलखिन बाजै 5000 कहाँ से कर्जा भी हम लोग हाथ। रख लिया अखन उ जाय उठल है पूरा गांव में तोरा नहीं पता छौ आँय? उ जाय उठल है हाँ हिनका सब पता छन अरे घरे घरे परेत मलेत जाय भूत उठल छी बाबा अरे तू तो रह छा गांव में तोरे ने मालूम हां आय सब ए, तोरे ने जे काम की चाहे छी 5000 लऽ लेथुन ना 5000 बाकी के ला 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 कथी के दियम पर 5000 कहल के कर्जा ठीक है ठीक है ठीक है कोई बात नहीं 5000 बाबा इहे में क दियो काम आहा भ जेतै भ जेतै भ जेतै हाँ हाँ आये आहा ऐ रख रख करिया हुआ करिया बाबा डोला दी से करिया यो डोला दी से करिया यो बाबा तू तो घर हट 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 जड़ी दे दे जड़ी दे दे अले अले ई की दै छै बाबा अरे चना अमृत समझ के तू माथा में छी घसे के दैया के दैया चना अमृत थूक के कहै चना अमृत छी आहा हाँ हाँ देखियो देखियो ई बात नहीं कहियो अरे जैसे उल्टी भऽ जेतै बाबा ई की हट देना रखा ना हाँ, हाँ, रख, मोरे रख। के है तोरा मोरे के है मोरे ए के है बउआ, ए सब सुखी संपत्ति से रहो जा ए, उठ जा ए, जा भऽ गेल। बाबा आहा ठीक है चले छो चल चल बन्हा गेलै बन्हा गेलै। बना गेलै आब आब नहि तू आब आइ कोनो घरे। नहीं परेशानी होत कोनो अरे परेशानी दिक्कत होता अब हम सब आ जाए अरे कोनो दिक्कत नहीं हेतै हवन कऽ देबै अपना घर पर चल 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 आ जल्दी चल चल हुआ हाँ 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 हट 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 बड़का बात भऽ जेतौ बड़का बात भऽ जेतै कैसे देखली ने देह भाँजलियै कते दे भांजे से तोरा की होता तोरा पता छौ पता आ, तोरा दै छौ दै छौ छोड़ छोड़ हम दै छियै हे रुक रुक नहीं रुक करना चल, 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 ए, तीन को फटवारा है तो तीन को फटवारा पागल छा सबसे ज्यादा एमे करेक्टर हमनी भेलियन तऽ हम ना लेबै हो ए, सार देखै छी कपार फाड़ि देबो साला नहि तऽ ए लाठिए कोच देबा बड़का पछवाड़ा मैन में। हम छियै बाबा छियै ने रे अरे हम छियै ना हो ई काल्हि धाल केकर छलै हमर छलै ई आइडिया के लगन छलै लाना। हम लगन छलियै लाना। लैके आ तऽ लाने तऽ इहो लऽ के चलि जेबा सुन ना, हट सुन, दै सुन ना, छियै सुन। दै छियै शांत 1 2 3 4 4 2000 चल 2000 नहि हे हे हाँ। हे हे हाँ 500 पकड़ बाप का सुतनी 500 हे हाथ हमर फूटि गेल बजाबै हाय, अनार के चुप नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब दर्शक बंधु देख लेलिए आजुक समाज के ई कुरीति अपने सबके देखेलहुँ एहि वीडियो के माध्यम से एकरा दिल और दिमाग पर नहीं ले बस इंटरटेनमेंट के लेल छलै हन कोनो साधु कोनो बाबा के कोनो भी प्रकार के कोनो धर्म के हमरा सबके ठेस पहुंचाबे के कोनो मकसद नहीं है दर्शक बंधु आइ काल्हि के लोग सब जे छै अगर घर में कोनो किछु भेल तऽ मन में हुनका एगो शंका लागि जाइ छै कि भूते प्रेत छै और भूत प्रेत के चक्कर में ओ बाबा पास चलि जाइ छथिन और बाबा पास में एनाहिते ठगा जाइ छथिन जेना ई सब ठगा गेलखिन हन बहुत सारा लोग तऽ एनाहितो छै कि कोनो बड़ो बीमारी भेल माथो दुखायल अगर हुनका तऽ ओ कहै छथिन कि कोनो डाइने जोगिन कऽ देलक हन डॉक्टर के पास गेनाइयो छोड़ि दै छथिन और बाबा इएह बात के फायदा उठा लै छै सीधा साधा आदमी के सीधा पैसा ठगनाइ शुरू कऽ दै छथिन ताहि दुआरे अपना सबके कहै छी अगर कोनो चीज हुए अगर बड़ बीमारी हुए तऽ तुरंत अहाँ डॉक्टर के पास में जाय बाबा के चक्कर में नहीं पड़ी घर में अगर कोनो भी प्रकार के किछो हुए तऽ अहाँ दिल और दिमाग से सोचि विचारि कऽ कोनो काज करब ई नहि कि कोनो आदमी आकऽ अहाँके भ्रमित कऽ देत कि अहाँके घरमे भूत भूतके साया यऽ प्रेतके बाधा यऽ ई यऽ ओ यऽ आओर एहि चक्करमे अहाँके लाखो रुपया ई नहि हुए कि घरसँ चलि जाय ताहि दुआरे सोचि समझि कऽ कोनो काज करब फेर नया वीडियो लऽ कऽ अहाँ सबके मिलब इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।